अपने सबके गोर लागै छी, मैथिल गीता पर स्वागत करै छी। मधुश्रावणी पाबनि आबि गेल अछि तऽ आइ 11वां दिनके कथा लऽ कऽ उपस्थित भेलहुँ। 11 दिनके कथामे 2टा अछि भाग। संध्याके विवाह आ लिलीके जन्म एकटामे अछि आ दोसरमे एहि रवि दिनके कथा होइ छै ई पतिव्रता सुकन्याके कथा। तऽ पहिल कथामे दऽ रहल छी संध्याके विवाह आओर लिलीके जन्म। तऽ सुनू। हिमालयके पाँचम बेटी संध्या भेलथिन। ओ गौरीसँ छोट रहथिन तथापि गौरीके विवाहमे ओ महादेवसँ हिल मिल गेल रहथि। महादेव हुनका बड़ मानैत रहथिन। जखन संध्या विवाह योग्य भेली तऽ महादेव हुनकासँ विवाह करऽ लेल गौरीसँ चोरी कऽ गेला। गौरी महादेवके नहि देखि चिन्तित भेली। ओ हुनका तकने फिरैत, मुदा महादेव कतहु नहि भेटलथिन। गौरीके पता लगलनि जे महादेव संध्यासँ विवाह करबा लेल गेल छथि। गौरी शोकातुर भऽ गेली। ओ कानय लगली। कनैत कनैत शरीरसँ घाम चलय लगलनि। घाम चललासँ देहसँ मैल छूटल लगलनि। सब माटिके गौरी जमा कयलनि आर एकटा साँपक आकार बनाय ओकरा बीच बाट पर राखि देलनि। जखन महादेव विवाह कऽ घर घुरला तऽ देखैत छथि जे गौरी हबोहक ढकार भऽ कानि रहल छथि आओर बाट पर मैलक साँप राखल छैक। ओ ओहि मैलक साँपमे प्राण दऽ देल। ओ साँप लहलहाय लागल। महादेव गौरीसँ कहलथिन, अहाँ किया कनै छी? ई साँप अहाँके बेटी थिक। एकरहि खेलेबा लेल हम एकटा कनिया आनल छी। गौरीके ई कथा सुनि भभाक हँसय लगली। ओहि साँपक नाम लिली राखल गेल। आब लिलीके विवाहक बात कहै छी। नाहर नामक एक राजा ओ तांती नामक रानी रहैत। हुनका 101 बेटा रहनि। बैरसी जेठ आ ओ चनाइ हुनकासँ छोट बेटा रहथिन। बैरसी नौकरी लेल महादेवक ओतय गेला। महादेवके एकेटा बेटी लिली रहथिन। हुनका एकटा नौकरक खगता रहनि। महादेव बैरसीके नौकर राखि लेलनि। एक दिन महादेव बैरसीसँ कहलनि, लिलीके धर्मकुंडमे स्नान करा देबनि आर सोहाग कुंडमे अंगूठा डुबा देबनि। बैरसीके सुनबामे धोखा भेलनि। ओ उल्टे कऽ देलथिन। धर्मकुंडमे अंगूठा बोरि देलथिन आओर सोहाग कुंडमे नहा देलथिन। तेँ हेतु लिलीके सोहाग तऽ बड़ पैघ भेलनि, मुदा धर्मक लेश मात्र नहि रहलनि। लिली विवाह करबा योग्य भेली। वर ताकय लागल गेल। लिली जखन सुनलनि तऽ ओ कहलनि, हमरा लेल वर तकबाक काज नहि, हम बैरसीसँ विवाह करब। बैरसी विवाह लिलीसँ भेल। तऽ ई छलै अहाँके 2टा भाग एहिमे देलहुँ हेँ, संध्याके विवाह आओर लिलीके जन्म। ई वीडियो अहाँ सबके केहन लागल से बतायब। लाइक करब, सब्सक्राइब करब, कमेंटमे जरूर बतायब जे वीडियो अहाँ सबके नीक लागि रहल अइ कि नहि। तऽ जय मैथिल, जय मिथिला।